लए माय बेटीके बैठ कऽ खाइत रहतै? हमर घरवला से बाहरमे कमा कमा कऽ कथी कर्जा खै ने छै? बेटीके बियाह करि देलकै एते खर्चा पानि करि कऽ, तऽ बेटी किया ने ससुरारिमे रहै छै? आँय, बाप रे बाप, आइ बुढ़िया हम कहै छी। जनमल बाटा हे, तोरा की भेलौ? हमर बेटी तोरा जे छै से की कहलकौ हँ? कहि माय, कथी के जीभ खा कऽ जिंदा छियै? ई पहिले जहाँ कह। बुढ़िया लै छियै तऽ चपैत सुन, पड़ै छियै। ओ हमरा की कहलक हन अखन जे छै खंगरेठा वाली जे ये ललमुनिया, अहाँके जे छै से पुतहु, बाप रे, अहाँके बेटी के एकटा गारि देतै। की हमर बेटी केलको तोरा? बेटी के जे मन तऽ करै छै कि खचारि कऽ लतियै आ पिछाड़ि दतियै हम अतर के तर ये से गतर जनमल के, बाटा, बुझलियै? तू अपना जे छै से करही ग भौजाई के, माय के करही से ग। किया भौजाई के करबै? हमर भौजा आबै छै एहिठिना कहियो खाय लए? कहियो हमर माय आबै छै एहिठिना चाटै लए? कहियो बाप जे छौ तोहर भिंडी से तऽ कहियो आबै नहि छौ एतऽ पूछै लए हमर जे बाप दुइयो केहन दिना छै लऽ जेतै। भिंडी से एते अरैज कऽ रखने छै, बुझलियै? आ गामे गामे बजै छै हिन्दी। भिंडी के बेटी, बाप के तऽ कहियो औकात नहि छौ जे तोरा दुइयो दिना बिदारी कऽ कऽ लऽ जेतौ, आ तोहर बेटी छै तऽ तोरा कथी माथा पर भारी भऽ ई गेल? बतबू, हमर बाप केहन छै भिंडी, आँय, एते अरैज कऽ रखने छै और गामे गामे सबके बजै छै हिन्दी और सिखेबो करै छै बजै लए, तऽ बुझलियै? किया ओकर बेटी जे छै से बड़का जे छै से लम्बा नेता बनल छै? नेता बनल बनबै ने तऽ हमरा घर के मंत्री बनल छै कि अहाँके मुखिया घर के हम कथी लए तऽ फोकट में बियाह करि के एलियै यऽ? की केलकै हमर आँय? बेटी पहिले कह। जब बेटी के बियाह करि देलियै, जब ससुरारि में नहि रहै के रहै तऽ बेटी के बियाह किया करलियै? बस भऽ गेलो के हाल। ओ तऽ ओ एकोटा हिल के पानि नहि पियैया, खाय लए बैठ जाइया पसरि के चारू धार अथी जकाँ। ससुरारिमे काम छोड़ी करिते रहै छै। आब नैहरा अयलै हन तऽ नैहरामे छै नहिए करै छै। भौजाइ कहल अभी बाहरके काम हम करि लै छी। ससुरारिमे कए दिन रहल ई बेटी? कए दिन टिकलक यऽ बेटी ससुरारिमे जे ससुरारिमे काम ठीक छै। करैया? तोरा नाक पर चढ़ि गेलौ ने आ माथा पर भारी लागि गेलौ तऽ एकटा बात कान खोलि कऽ सुनि ले। समधिनी फोन केलकै हन, हम उएह लए आयल छलियै। आबै समधिनी छै। फोन करे कि समधैन फोन करे, जे करे हमरा ओहिसँ मतलब नहि यऽ। बेटीके कहियो चलि जाय लए चुपचाप ससुरारि, आओर जे ई गामे गामे घिनैने घुरैया बेटी, लाज शरम उठा कऽ की गे जाइया बेटी? बच्चा कथी होइ छै? कहलहुँ कि जे अहाँके पेटीमे यऽ कोनो साड़ी अखरा ओ छोड़ीके देबै? आ, काल्हि एकरा खाली। देब हम कथी बजर हल्ला करै छै? तऽ साड़ी चौक तक देब आवाज हम। जाइ छै। आँय? हाँ? हल्ला तोरा खातिर होइ छौ, देख। कथी हमरा सबके खातिर हल्ला बियाह होइ होइ छै तऽ बेटी ससुरारिमे बसै छै, कहै छै ससुरे बाज कि स्वर्गे बाज। आ तू जे छै से किया तोरा हम ओतऽ आ चलि हम आबै छी? केहन छियै? हेरा जाइ छियै, अहाँ तऽ ससुरारिमे अपन रहै अहाँ तऽ छियै। अपन छोड़ू, अहाँके तऽ हम कुछो कहबे नहि करब। हम अपन माय से फैसला करै छी। माय से फैसला करै छी, जल्दी करू। नांगर लुल्हा हमरा करि के कपार में बथा देली आ जमीन जोगा बेच के आ नहि टाका पैसा दऽ के बियाह करली, मौका के फायदा उठेली, उनका अगर तिलको लेली। कहै छै कि लाज शरम नहि छै? दिल तू लगा बतबी गे। दीवार से तऽ परी क्या चीज है। हाँ, गे, हाँ। छुछनरिया, पहिले कान खोल कऽ सुन ले। ओ नांगरा नहि समझ ओकरा धन दौलत कथी छै। तऽ लाजो कथी मे पुतोह कमी करा छै। दिहे, लाजो पुतोह करा दिहे। पागल भऽ गेल। तू पागल भए गेली। मुंह पकड़ कऽ तोड़ि देबो। कथी कथी पागल भए शरम गेली? नहि होइ छौ हाँ? कथी के? बाल बच्चा लड़तै, सुन, बाल तोहर बच्चा साउस अपना फोन केलको रहए। साउस तोहर हमर साउस साउस मरि गेलै, ओ आगि लागे बज्जर खस, हमरा ओहि साउस से कोई ओ मतलब दैबा दैबा ओतेक सुन्दर एकर साउस छै आ तकर बाद जे छै से कहै बात छै के हुरिया हमर साउस छै। सुन, फोन केलखिन रहए जो साड़ी आर पाइ कऽ ले। तेहन साड़ी आर पीन ले, पैक भए के चलि जाओ। तोरा नहि बुझै से कुछ कहै छौ तब तें बुझै छी। कपार फोड़ि देबौ, समझ गेली? हम झाड़ि देबौ बढ़िआँ। कथी थुथना तोड़ि देबौ? एते गाल भजे ने से तब हम जे छै अखनी बाल बच्चा, बाल बच्चा अपन की भेलो? कथी अपन हाथ में मारते? कथी छै? हक से तू हमर जे छै से बेटा छी। हम नहि जेबै, नहि जेबै, नहि जेबै, समझली? हम जकरा से झाँपि बियाह कऽ तोरा हम भगेबो जे माय जकरा करै जे जकरा किरदानी तू करै से बियाह तोरा करली, करै। जकरा से तू बियाह बाप करली रे ने, बाप। ओ हम मानि नहि दै छी। हम अपन खुद बियाह करने छी, समझली? बजली रे? हाँ, हम की सच बाजै छी। फेर से सही से बाज, की बाजली? जे तू बियाह करली ने, ओहि बियाह में आगि लागो, बज्जर खसे, मरि जा, खसि जो, से हमरा कोई मतलब नहि छै। हम अपना मन से बियाह करने छियै। तू बियाह केने छी? हाँ। केकरा से बियाह केलही और कहिया बियाह केलही गे? ओ हम नहि जानै छियै। कनिया? हाँ? कनिया ये, बाप रे बाप, मौगी कहै छै तऽ ओकरा हम एक सा गारि दिअ लगै छी। बाप रे बाप, माय बेटी के फैसला भेल। कनिया कथी की माथा फैसला काटलक हेतै? कि बिरनी काटलक? कनिया कनिया करै छी। बिरनी काटते रहए तऽ बेटी तऽ अहाँके गोदानबे ने करैया। बिरनी काटै छै तऽ ओकर लहर बर्दाश्तो करै छै, लेकिन जेहन ई कलहुसनिया हमर बेटी जे छै कलमुही कहै छै कलमुही। और हमरा जे छै से बुझियौ मौत के घाट पर लऽ जेतै। मौत के घाट पर? अखनी मौते के घाट ई पर की गेली। कहै छै, जतऽ हमरा बियाह केलही ओतऽ नहि हमरा पसन्द छै। हम अपने जकरासँ जे छै से हम बियाह केने छियै, जे हमरासँ प्रेम छै तकरासँ पहिले सुन। के प्रेम करै छै? कहिया ई बियाह कऽ लेलकै? मतलब कि हम कुछ समझलियै ने, प्रेमो करना छै, बिहो करना छै, कथी कथी कथी? ये धच्छा बेटी, कान छौ कि दोकान छौ तोरा? पहिले कान खोलि कऽ सुन। सुनै छियै। ई छौड़ी कहै छै जे ओ नेंगरासँ बियाह केलियै, हम नहि रहबो ओकरा लग, हम अपने दोसर से खोजि लेलियै। गै माय गै आ ओकरा माय। से बियाह केने छी। ई बतबू ने, ई तें से चारि चौकना आ देह भोकना करै छै तऽ बैठ कऽ ठूसैया, कनिया। छोड़ा से मिलैया। एते जोर से बाजू, ओहिना टोला मोहल्ला के लोग सुनि जेतै तऽ सबटा की टोला कहतै? मोहल्ला के तऽ थू थू करैया, कहैया जे ललमुनिया के केहन बेटी छै, एतऽ पड़ल छै, बियाह बाप करि रे, देलकै, दैया के सएह घरमे नहि रहै छै, उठल्लू जकाँ करै छै। कनिया समझाओ और नहि तऽ हम ईंटा से मारबै। कथी मोड़ के कोई तोड़ि नहि देबै। समझाबै लए हमरा बैठल छै। हम केकरो सुनै लए तऽ बैठल नहि छी, समझ गेली ने? अपन कहानी अपने सुन। के छौ गे? आ कहिया तू बियाह केली बोल ओइ टटीबा के के छै ओकरा सत बारना सम ओइ फाटि कर टटीबा के कथी करबी? टटीबा के कोन चीज करबी? अपन पहिले होश कर। एना सुनू अपन। एना झाड़ू लाब झरना के बजाबै झाड़ू छियै। से तऽ झाँटबै आब हम सबके माइयो के झाँटब आ बेटियो के झाँटब आ एहि घरमे रहैके जरूरी नहि छै कोन छोड़ा मुनसा के पसंद पहिले करलियै झाड़ू छोड़ा हाथ से मुनसा के राखि के बजबू समझ गेलियै? आ एहिठिन से कटू हाँ, हम छौड़ा मुनसा लए के भागि जेबू, उड़ि जेबू, ओहिसँ अहाँ कोन हाँ हाँ मतलब यऽ? कटू निकलू उड़ू हाँ, ढमनू जे समझ करू करू गेलियै? हमरा मतलब नहि छै निकलू ससुरारि जो, हाँ, ससुरारि जो। जल्दी निकलू ओ टटीबा के जे छै से हम बच्चर खसा तोरे मुँहमे घा हेतौ, जे छै ओकरा पहिले गारि देबही तऽ। तोड़ि कऽ हमरे से मारबो मुँह पर की दाँत के झाड़ि के फेर हाथ ताथ हम मोचड़ तोचड़ देबौ, के समझ छौ गेली? टटीबा के बोल तऽ फेर कहै छौ गारि नहि देबौ, तोरा टटीबा मुँहमे के घा छै बोल टटीबा समझ के गेली? छै तब देबो फोड़ि फाड़ि के के छै बेटी छै चौकीदार छियै फुसना चौकीदार फुसना फुसना मुँह के भए गेल दुनिया छुछुन्ना नियर हम तऽ जानबो नहि करै छलियै जे एहन जे छै से तोरे तोरे कोन सुइयामे डोरा पेन्हा रहल छै हम तऽ जानबे ने करियै तू माय भए के एहन कसाइ भए जेबही कनिया ये मैया के मैया कथी केहन भेल? हमरा भऽ गेलै ये कनिया ये कनिया ये। केहन नामी गामी के हम बेटी रही हसे नहिरा ससुरा सबके मान रखलियै आ हमर कलमुही बेटी जनमलै पगड़ी नीचा कऽ देलकै से बदली अहाँके बेटी से छोड़ी अहाँके बेटी बुझलियै हमरा लग हमरा लग नहि रहियै देखियौ हमर माय हमर माय बेटी के बीच के मैटर छै अच्छा। अहाँ बीच में नहि बोलू समझ गेलियै तऽ ससुराल में जाके घिनबू ने एहिठिना कोन जगह है अहाँके कोनो जगह नहि बाड़ी टोल के फुसना नहि है चौकीदारबा हँ जकरा हाले फिलहालमे जे नौकरी भेलै हँ तकरासँ कहिया ने कतऽ जे छै से कहियासँ प्रेम चोट चलै छलै ओकरासँ कहै छै हम बियाह कऽ लेलियै कनि सरिया के पूछू हम सरिया के नहि पूछब हम ओहन छुछुनरी सबसँ मुँह नहि लागै छियै हम अहाँके कहै छी जे करबै से जल्दी करू या बेटीके संगमे रहैके छै कि पुतोहके संगमे रहैके छै एहि घरमे रहैके छै कनिया ई ना तऽ ऐसा तऽ हमरा नहि ककरो संगमे रहै छै हम कहै छै हो ताता दिन कऽ एहन माय बापके दुनिया से उठा ले एहन बाल तब बच्चा उठि जायब दुनियासँ पहिले बेटीके तू उठाबू मरि जो- एहिठिन तू से। मरि जो ने हमरा जे कल्याण भाई तू मरि जो मरि जेबही ते घिनौनिया तू एते अथी छलै तऽ तू पहिले ने कहैत रखिला बियाह जे छै से कहियो पपियाई बियाह के बाद जे छै से कहियै सुन बियाह के बाद सोचली हां नंगरा घर वाला कर देलियै एहन बेटी के नगरे ये ना तऽ हीरो खानी ये राजकुमार ये कुछो न राजकुमार छै तऽ अहीं चलि ने जाउ राजकुमार छै तऽ केना हमरा हमरा उठा चलि कऽ जाउ कहियौ? छोड़ि के ई पहिले कह तोरे जकाँ हम सएह छोड़ी छियै जे हम सएह के अपन छोड़ि कऽ चलि जेबै देख लियौ हमरा माय के आँय? बीच के मैटर छै अहाँ हमरा माय के बीच के मैटर छै तऽ जाके रोड पर फरियाबू रोड पर फरियाबू एतऽ फरियेबू तब फरियाबू समझते अहाँ घरमे जाउ आ मोबाइलमे तऽ जरूर छै से ओकर नंबर हेबे करतै लिखल हम नहि ककरो बजबै छियै कहियो अपन बेटी के बजा जोगे ओकरा बोला हम तऽ बोलेबे करबै आ बोला, कहियो हम ओकरे एकटा से टीम बियाह अहाँ करब। हमहूँ अपन घरवला के फोन करि कऽ कनिया सुन सुन बाप रे बाप ये ये एना आबू बाप रे बाप हमरा बेटा के नहि कहियो नहि तऽ जीते जी मर जीते ओते नामी गामी के बेटा छै नहि आइ हमर घर वाला नामी गामी कुछो न बचलै यऽ अहाँके बेटी कुछो न छोड़लक यऽ इज्जत के देखियौ माय हमरा कहै लए दियौ आ नहि तऽ बादमे अहाँ तऽ माय छियै अहाँके तऽ माफ करि देत हमरा छोड़ि कऽ रहि जेतै मुंगरी परदेश में जब रहै छै ने तब मर्द पुरुष के नहि लोक घर के बात कुछ कहल जाइ छै नहि तऽ कुछो अगर कऽ ले तऽ हम अहाँ जकाँ नहि छियै बुझलियै हमरा जल्दी ये कनिया ई मौगी बथानी पर भागि गेलै आब हम कोनो प्या करबै हे कहिया खाउ ये सब झंझटे खत्म कर देने छै हमरा तऽ समझ नहि आबैए जे एकर लाज शरम नहि होइ छै काचे केहन केहन जे छै से भऽ जाइ छै चौकीदार अरे सब की बोले चौकीदार की करलो चौकीदार एको बार अहाँ समझू एलियै अहाँ हाँ फोन कए कोनो कऽ सकै छी चुप फोन कए कऽ हम घरमे रहियै ई पहिले अहाँ कहू जे अहाँके नौकरी भेल तऽ केकरो जे छै से माय बहिनके अहाँ जे छै बहु बेटीके अहाँके बसेबै कि घर उजाड़बै नहि एगो गप कहू तऽ आब की कहलहुँ अहाँके बेटीके लए भागि गेलियै उड़ैर गेलियै ई उड़ार भेलै ई भागनाइए भेलै ई पहिले तऽ हमरा घरवाला हमरा बेटीके जब बियाह केलियै तऽ ओतऽ जे छै से नहि नापसन्द करै छै आ लेकिन अहाँके लऽ कऽ जिंदा जे छै से ई माला बनेने छै रटने छै ई किया अहाँ केलियै ओतऽ नहि नापसन्द करैए हमरा पसन्द करैए तब ने हमहूँ पसन्द करलहुँ हैं पसन्द अपने पसन्द कए तऽ लेलियै ई हमरा पहिले किया नहि केलियै हम ओकरा नहि बियाह करितियै रहए बियाहके बात करलियै ने हमरा बियाह पहिने तऽ अहाँ केहन छै आइ कलुछना जे छै से केहन छलै टाटीबा कलुछना टुनकीबा नहि। जे हमरा जे बेटी के बियाह भेलै तऽ हमरा बेटी के जिंदगी में हम की आइए देख ले तोड़ि कऽ हम रखि जाम देख ले अहाँ हम छोड़ि कऽ मुँह पर के थकुच देबो तू कथी एकर बाजि नहि सकै छै बाप रे हमर बाप। जिंदगी के हम अपन डिसाइड लेलियै तू जे खोजली तू जान हमे नहि जानै छियौ समझ गेली तोरे सन सन बेटी के जे छै से जिंदगी नरक भऽ जाइ छै सुनू सुनू आब ओकरा कोइ जे छै से फैसला तोरे नहि अरे सन सन काकी, माय सुनू हमर के गप। बाल बच्चा के जिंदगी आब जियल ठीक छै नरक जे भए भेलै जाइ छै देखियौ हम प्रेम करलियै हम अतनी टा कहै छी अहाँके बेटीको नंगरा पसन्द नहि यऽ हमरा शादी कर दियौ हम अहाँके बेटी पूरा खुश राखब अहाँके हम हाथ पकड़ै छी टांग पकड़ै छी आओर इस बेसी अहाँके आप की कहब हम ओते सुनू नहि चौकीदार। ओते ओत बोत नहि जानै छी डायरेक्ट खुलि के कहि दै छी। सुनू चौकीदार साहब अहाँ जे ई बात कहै छियै हँ। आइ जे छै से अहाँके हमर टांग हाथ पकड़ि कऽ अहाँ जे छै से हमरा बेटी सब फेर बियाह भेल आ फेर ओकरा जिंदगी से हटि कऽ अहाँ अपना जिंदगी में लिअ चाहै छियै तऽ ठीक छै ओकरा- लेकिन काल्हि के डेट में फेर एकरा जे छै नापसंद थोड़े दिन अहाँ रहत छओ भरि 2 साल 1 साल रखम आ फेर कोइ जे छै से एहन भेट कुछो नहि करतै। जे छै से तलाक सुनू, जवाब दऽ देबै सुनू रे। आ फेर दोसर के जाकऽ टांग हाथ अपन पकड़ि कऽ ओकरो से फेर मिटपरिया कऽ लेबै। बोली नहि सुनियौ सुनियौ बोली। सुनियौ काकी एहन बात नहि छै एहन बात रहतियै होइ छै होइ छै हम देखलियै अरे हन ई होइ छै ओहन मे हम नहि छियै ओहिमे से हेतियै तऽ हमहूँ कए के भागि जैतियै ने सब। भेलै हमहूँ छोड़ि दैतियै ने ने ओ जे छै से नहर के ओहि पार जे कोयलापुर छै ततौ के एनाही जे छै से केलकै रहए अरे करलकै ने ओ सब दोसर टाइप के रहै हम रहती ओहि टाइप के रहतियै एखन देखी हम लेकिन अहाँ तऽ चौकीदार रही हम अहाँ तऽ तोरा समझिते सजा रहे। सुजी कहै छियौ कोइ कतौ करे आगि लागे बजर खसे तू जे बियाह करेली ना हम बियाह के नहि तू तऽ बचबे मानि नहि हम ओकर नाम के सिंदूर देलियै हमरा से मंदिर में बियाह करलकै मंदिर में हाँ वैसे सब अपना के नहि बतेने रहियै ना ठीक है कहिए सही कथी गप। पूर्व बियाह अगर बियाह करी तऽ सही जे छै से अथी हिसाब किताब रहै छै लिअ पूर्व लेबै तऽ लिअ पूर्वे मैया में ई की हम सुनि रहल छी आ की देख रहल छी लगै छी पूर्वे खाली पूर्वे छी सब आ वीडियो देखा दे फोटो विश्वास नहि भेल वीडियो की देखेबै जखन जे छै से आइ केनी गलती रहै चाहे एते गलती रहै गलती गलती होइ छै आ भए गेलै ने काकी गलती लेकिन छोड़ू एते ने बड़ा जे छै से तू जरूर कही हमरा उम्मीद नहि छलै जाय एते तोहर बाप आइ आइ 20 तऽ वर्ष में आबै नाम छै तऽ चलि रहल छौ माय आ तू एते बड़ा गलती करबी या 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 चौकीदारवा या इएह बज्जर खसे इएह की बात छै इएह जे छै छौड़ी के जिंदगी खराब ओतबी नहि कहै छै पुरुष हमर देखल गेल जे जिंदगी नहि मंडिल खराब में करलकै विवाह कऽ लेने हमरा छै हमर जिंदगी को सवार कहिया? हम की करले कहिया तोरे तोरे सुइया में डोरा पेसल के हम देखलिए सुनू अहाँके बेटा कहलक या जे जे कुल कर्म करलकै या ने हमर कहिया एहिसँ बहिन मरि गेलै या हाँ, मरि गेलियै। सब कहलक या हमरो खातिर दया हो जाए माय बाप सब मरि गेलै चूल्ही में लागि गेलै कहि देलिए एते जल्दी हमरा बेटा के हाँ आ कहलक या माय के कहियो छोड़ी के दे आबै ने ससुरारि जतऽ बियाह करना छै कथी ओतऽ की जेतै अहीं बच्चा चलि जाउ ई छौड़ी कहिया जब ओकरा से बियाह कर हम किया छोड़ि कऽ जेबै? तऽ आब जे छै से ओतऽ जायत ई तऽ जेतै चौकीदारबा के साथे आब कहू एहने एहने बेटी के चलते नीको बेटी जे छै से बदनाम हेतै केना के माय बाप बेटी पर भरोसा रखतै जे अहाँ करबै से करू हमरा तऽ माथा पागल भए जेतै अहाँ सबके चक्करमे माय बेटीके चक्करमे बेटी गुदा नहि यऽ बेटी अगर ई बात छै अथी यऽ तऽ ठीक छै अहाँ लऽ कऽ जाउ लेकिन साल 2 साल 5 साल के बाद अगर कोनो चीज जे छै से भेलै नारी नौसानी तऽ अहाँ जानू हमरा अरे एकरा कुछो से नहि कोई छै। मतलब सुनू तऽ मरि गेलै नौसानी नहि। कथी कथी गुड्डा गुड्डी के खेल छियै किया लऽ कऽ जेतै एकरा ससुरारि के भेजू किया लऽ के जेतै कथी ससुराल हमर मन हमे छी प्रेम कर लिए शादी कर लिए हमे पहला बियाह कतऽ भेलै पहिले बियाह कतौ कतऽ बियाह भेलै, पहिलुका ओहिसँ मन नहि मतलब छै नहि छै। पहिलुका के मन हेतै तऽ भए गेलै गई मियाँ गई पहिलुका अच्छा हमर स्या से बियाह भेलै तऽ हम दोसर के फंसा लेबै तऽ कहबै हमर स्या के मानि हाँ, लेबै। पाछा के जे सिन्दूर दै छै ने ओकरे मन है कनिया की मुँह लगबै छी कलमुहीसँ जब दुनिया के लोक रहै छै तऽ ओकरा समझा बुझा दै छै जब अपने बाल बच्चा एते कुकुरुम करै छै एके गो बात पर हट भेल छै सही कहै तऽ छी ओकरा हमरा अहाँके जे छै से बेटी ये निर्लज ये पतित ये अखन एकरा समझा बुझलियै? बुझा कऽ रहबै कोन ठेकान छै जे उठतै आ फेर चलि जेतै उड़हरि जेतै एकरा साथ तऽ कोनो गारंटी छै एकर नजर के सामने से कहियो चलि जेतै हाँ तऽ कथी मुँह ताकै छियै हाँ, तऽ चलू। हाँ, चलू। अथी